खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहर बाप गे दुलार में की कमी के लही तू पाप गे गाँव समाज में नाका कटा दे लही गाँव समाज में नाका कटा दे लही के बेटी बापू के पगड़ी गिरा दे लही के बेटी माई के इज्जत बुरा दे लही। सब गोरा के कहै छियौ एहन करम नहि करै जाइ जी है। आब तऽ हमरा अपनो बजैत लाज लगैया दीदी बुझले गई अपनो जर जवान बेटी घर ने है 20 बरस भऽ गेलै बिना बाप के बेटी कह केना होतै आय केना केना के पालन पोषण ओकरा कयने छी। जखने कोनो उल्टा सीधा होतै तऽ तोही सब कहबे गे कलकतिया वाली गे बड़े फकरै छलै हँ केना बेटी भागि गेल कहबे कि नहि कहबे आय। ताहि दुआरे कहै छियौ बड़े टेंशन होइया कतौ जे हमर बेटी चलि जाइया एकलौती परानमा तऽ थर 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 काँपऽ लगैया। हाँ कहै छियै हे भगवान कतौसँ एहन जोड़ी लगै छौड़ीके बियाह दान करा दी गई ओकरा जे बोखार लगै दीदी हमरा बेटीके हे थर्मामीटर डर है अपने कख्तर ने धऽ कऽ ठाढ़ रहै छी। हाँ कहै छियै टेंशनसँ दिमाग मत भराम भऽ जाइया पेट झरै है छौड़ीके खिचड़ी अपने एक हफ्ता बैठ कऽ खाइ छी बुझलै। गेलै कहलकै जाइ छी साँझ दिअ ला साँझेसँ छौड़ी बेपता है हमरा तऽ मन गड़बड़ाइया गे कोइ हमरा बेटीके देखै जाइ गेलै हँ कतऽ ओहिठाम हमर बेटी नहि जाइ गई हमर दियादनी हाका हाकी के डाइन है धोछिया ही अपना बेटी के कहै छै गे बेटी नहि जाइए कतौ सब तर भरि गाँव बौआइ है काकी घरे नहि जइए तऽ नहि जाइए नहि जाइ छौ। हाँ हम एनी ओनी के जमाना के खेला करब गए आइ काल्हि के बेटी लोकनी डोकनी हुई हमर बेटी तेहन नहि हमरा बेटी के कोई कोनो सामान देतौ तऽ अतौ हमरा कहला माय गे फल्लाँ देलकौ ई सामान तऽ हम नजर उतारि देबै तब खतै तेहन बुद्धि है छौड़ी के। गे कतऽ गेलै बेटी गे कथी मयंक अमरनाथ पासवान मधुबनी बसवारा 110 रुपैआ देलखिन हमरा बेटी के देलियै गे बबुआ गे देखी चाचा 110 रुपैआ देलकौ गे गे कतऽ मेमिया छै बकरी के जनमल जकाँ गैया छियै गे निकल न बाहर गैया छियौ धछनिया कान के जड़ि में जे देबौ तऽ बाबुओ से भेंट भऽ जेतौ। आ गे लाख बाजी कहै छियै दीदी जर जवान बेटी के साँझ पड़िते घर आबि जा चाही ने आ देखी कते राति भेलै कतऽ उड़ि मारै छलियै। हाँ हम बड़ी देर रहियै तऽ कतऽ रहि गेली काकी घरे गई कोनो सत बढ़ना बढ़नी रहितौ तऽ झाँटि दितियै आइ। आगे लाख बाजी मना करबे आगे धिया पुता है गाय लाख बाजी कहबे गे बेटी गे सब तर जो काकी घरे नहीं जो आ धोछिया ही लोल चिड़िया चल जाय काकी घरे कैला गेल छलियै गे। हाँ त खाली ओहने बजै छै काकी भाग हमरा बड्ड मानै है गई काल हम आगे डनिया ही ककर धिया पुता के गरियबै है पहले माने दान करै है आ जब बच्चा परीक जाइ है तब जादू टोना पेश दै एकरा ज्ञान रहतै तब ने कथी हो गए कथी है नहीं कुछ हो गई देखिया नहीं कुछ है देखी मतार छियो बुझलही कि ना तोरा से बेसी डरामा जानै छी एके यार जे लगतौ कि ना त रहठा जकाँ टन टन के टूटि जइबे। देखो भगवान देह में गुद्दा नहीं देने है धोछिया हमरा से झूठ बजैया लाना कथी है ले ई के देलकौ गे काकी देलकैया कहियो बाप जिनगी नहीं छलै है खेने रुक नजर उतार दे आगे माई एकटा बात कहता कथी गए आगे एने नजर केना लागि जेतै गई कैला गई कथी है से ई त पानी में पैक भेल है ना। से नहीं गई पानी में पाइक रहते तो नजर नहीं लगता आगा हड्डियो रहे मांस ने पाइक भेल तब केना हड्डी ने भुनाठी लगा दे धोचिया ही सब बुद्धिए ना है एकरा। देखी दीदी सब गोरा के कहि दै छी नजर गुजर केकरो पर आइ काल्हि विश्वास नहीं करऽ चाही। जे कोई कोनो सामान देतौ जे बूढ़ बुजुर्ग घर में रहबे पहिले बाजी लऽ लिहे सुंघ लिहे एना का फेंक दिए कूद जो ना बाजा वाला के फायदा होते कूद जो मोरकी वाली कोही के दोसर बाजी ने लऽ ली है आ थुक थुका का थुक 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 एना का फेंक दी गई केना करै छै गई गई एहने एहने धिया पुता के कहै जे लऽ लो कोइ जनम भेला दही चूड़ा सपना कहियो ना दही चूड़ा खैने है बाप जिंदगी धोचिया ले धर जेहन हौ ने अपना त किन के देबे नहीं करै छै फेंक देली। हां बेसी लोल नहीं बाजा आ तेसर बाजी ने लऽ ली है आ अपना देवी देवता के कहै हे देवी देवता केकरो हार बिगाड़ नहीं केने छियो जे कोनो कारण होता कुछो होता मतार बाप बीमार हुए लेकिन धिया पुता नहीं हुए से कह के अपना मुँह ने पहले खा ली है। कते बुकनी है गाय। हां खाय के मन त बारह भाना केना खा लेलिया लोल बड चले हो बुझले कि ना लोल पकड़ के चीर देबो पट दबा जो घर जो बेटी जाटी जा खाना बनवा में एकरा ध्याने नहीं जो न दाल चढ़ले जो हमरा से बड़का बच्चा तो तू अपने छे। हां गाय बच्चा छी हम जो ना बाप खेलेबे केलको तहु खेलै है जो देखी दीदी वना नहीं कथी भेलो की भेल कैसे रुपया दे ना गया अभी 100 रुपया लगा कथी करते गए गई चाउमीन खाइ जइबै गई गई कौन पेट में खेबे गई सुखलहिया ग दम ने दुर्गा पादे मुर्गा आगा लगले एक छिपा भात खेलकैया साँझ ने कहलकै माय गे मेला ने से समोसा लेब समोसा खेलकैया तब काकी घरे कुर्रा मुर्रा खेलकैया आब कौन पेट ने खतै गए गई दे ना गई गई जो ना काल्हि खोमा खइहे सब हूं सही हो जो ना निकल ना तू नहीं हंसते कोई दे ना जो ना बात बुझ ना दूगो गारि दऽ देबो तऽ सब कहत मारि कोन के करिए गरि खरही जो निकल हां तऽ तेना जे है से बात बुझ गई गई केना मिया आई है गई दे ना गई पैसा जा बउआ कथी नेपाली पैसा है संतोष पासवान नेपाल 110 रुपया। Nishant Kumar Singh Kamalabari tent house Nishant Kumar Singh Kamalabari tent house 110 रुपया। देखी बेटी बाप तो नहीं हो ई ढौआ सब काका सब दै है तो मतारी के घर चलवाला दै है ना कि कुर्रा मुर्रा खैबे तैला पेट खराब हो तो केना पेट झड़ि गेल रह जा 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 याद नहीं आला गई पेट खराब भ जतौ बात बुझ ना गई दे ना गई गई केना करे है गई आ गई आब तो धिया पुता छै गई दे ना गई धिया पुता छै बोल ना पहिले गधो छै है गधा करसन के भ गेलै धाकर्षण के अखिन त बियाह करा दियो तो सोझे साले 4 गो धिया पुता होतै ओकरा आ बात करैया हमरा ला नहीं बजै छी त मुँह ने अंगुरी धऽ धऽ के गारि तो सुनै छै गई जो न काल्हि खोमा ली है गई दे ना गे माता ले धर ला जो जो ना खसला जो खाली है आई के माई एते पैसा सबके खा लेबा डिब्बा ने धऽ दी है। अंजलि अंजलि कुमारी 40 रुपया जो डिब्बा ने धऽ दी है। हां यार ल लेबा हाँ ल ली कथी कहै छै दीदी के बजा कऽ तऽ खा जाइए हमरा बुझले लोक के कहबी कहैया जे 4 गो धिया पुता 5 गो धिया पुता धिया पुता से निमन 10 गो बकरी पोसले कोनो टेंशन नहीं होतो आ एगो धिया पुता देह नोच नोच के खाइत रहतो। कथी कहै छै इहो सोचै छियै जे जर जवान है दीदी धिया पुता तऽ मतारे बाप पर दुल रहतै ना ताहि दुआरे हमर बेटी केहन लगलौ कहना नीक लगला ये कतौ लड़का भेटलौ नीमन तऽ फोन करिहे दीदी बियाह करबऽ के है बड़े टेंशन कोन कोनो लड़का भेटतौ तऽ हे फोन करै जाइ जी है यहाँ करबै गई दैया गे पहिले खरहौरी छिला लू गभर मुँह खरौरी है कहे हम करबै। बेटी के बियाह होना नहीं होई है गए बाबू हमर गए, बेटी के बियाह होना नहीं होई है बउआ, लड़का के देखे है खरौरी छिला के की कमाई होई है तब होना नहीं गए दैया गछौरी ग तरकारी ने जरा दे गए। केना छै ठीक छै ने की कहिया तू सब त ठीके रहबा ने, हमरा बड़ टेंशन। हम अपना बाबू के कहै छियै बियाह करा देला हमर बाबू मानबे नहीं करे है तो हमहूँ छोड़ दिलियै। कैला कि एगो लड़की के हमहूँ पटेबै छियै, उहो केकरा से मालूम है? कलकतिया वाली बेटी के। हाँ अभी तक हम अपन दिल के बात नहीं कहने छियै। कोनो बात नहीं, जतका भेटै ओकरा ओतहि हम अपन मन के बात कहि देबै आ कोन गीत सुनेबै से सुना दै छियै। अंबर से आई है परियों की रानी, देख जिसे होती है सबको है रानी, सुंदर सा मुखरा है फूलों की जैसा, होगा ना दुनिया में कोई भी ऐसा। इहे गीत सुनेबै हम अपन दिल के बात कहबै। कतऽ हेतै गेल खोजै छियै, कतौ ने कतौ तऽ जरूर भेट जेतै। गई माय गई गई कते भीड़ है भगवान केना कऽ के जाउ। गई दैया कहाँ के चोट लगा देलकै। चोट लागि गेलौ मनसा? आइ के एनी महा कतऽ जाइ छियै अकेले? एनी महा? हाँ हे वो तो बड़का ठेला देखाई है। हाँ ओते जाइ छियै चाउमीन खाइला। अकेले कैला जाइ छी? हमरा साथ में लके चलला। कथी? हमरा साथ में लके चलला। तू जेबही? हाँ देखै छी कते भीड़ है। ओइ भीड़ में अहाँ जे जेबे नै त फेचरा फेचरा उड़ जइबे। एकरा पते नहीं ओइ भीड़ में कोन दने हम निकलबै से खुद आदमियों के नहीं मालूम होते। मर्ची वाला नहीं त हमर दिमाग कैला खराब कर छो, जो न होई आगा। सुन न तोरा से एगो बहुत जरूरी बात करे के है। कथी? हम ना तोरा से बहुत प्यार कर छो, I love you. गई my गई पिफी साचा। हाँ एगो बात कहिया? कह न। बहुते दिन से ना हाँ हमरो तोरा से एगो बात करे के छला। के कोन बात के के कह लगे? कहिया? हाँ मगर हमर माई सिखैने उ तेना क के कहबो। ठीक है नहीं कोनो बात। आँख मुन आँख मुन ले। पिपही। हाँ मनसा। I I love love. की वाला नहीं तो तोरा हिम्मत केना भ गेल हमरा पर बोझ करे के? चिन्है छ कि नहीं चिन्है छ तू हमरा? केकर बेटी छियै से? केकर? कलकतिया वाली के सीधा पकड़बा चीर देब कोढ़ीवा नहीं तो। आई गे त तू कलकतिया वाली के बेटी त की तोरा पास दिल न हो, दिल न लगा सकै छी? हां लगा सकै छी गली के कुत्ता से, मगर तोरा से नहीं। ओइ से त सुंदर छियै। देखबही तू रे मरकी वाला अपन हाइट पहिने देखने छै? हाइट कैला चाहे छै? मेरी सन के छै हमरा से बियाह करय बे। अपना मतार के जो कह देबू ना त काट देबू मरकी वाला नहीं त। देख बुआ कान खोल के सुन ले, आज दिन से जो हमरा रास्ता में टोक ले हमरा कुछ कहला ही मरकी वाला के पकड़ बस। गलती बगल के नहीं टोकबा। भाई के हम कल एकरा कहबै त ई मान जेतै, लेकिन ई नहीं मानल के। कोनो बात नहीं, हमहूँ नहीं छोड़े वाला छी एकर पीछा। जाइ छी एकरा घरे, एकर मताई से बात करबे हम अपन बियाह के आ कहूं जे एकर my मान गेलै त हमरो दुनु के बियाह भ जेतै चटमंगनी फटबिया। चिंता न करा बरियाती ला जबा। गई दैया गई हमरा त टेंशन होइया कनिको काल बेटी घर से जे बाहरा चलि जाइया त परेशान भ जाइ छी बुझले। गई सबसे पहिल का बात जकरा बाप रहै तकरा न त कहै हम कहने रही ये गाँवे ने खेती किसानी करू एगो बेटी भेलै त की भेलै त भागि गेलै। आइ जे गाँव ने कयने रहितै त कहे घरवाला घरवाली के बड़ प्रेम रहै आ साथ दै है तब ओ घर चलै है। हम रहियै सोचने जे मर्दाबा जे खेत करतै त हम कहबै सैया करे खेतबा सैया कोरे खेतबा हम पनिया पटाई बराम सैया कोरे खेतबा हम पनिया पटाई बराम सैया कोरे खेतबा। हे सोना के कंगनवा हे सोना के कंगनवा हम तो हसे गई बराम सैया कोरे खेतबा हम पनिया पटाई बराम सैया कोरे खेतबा। देखिए पानि जब पटैतियै तब फरितै फूलैतै। हमर घरवाला के नसीब केहन होइतै धनी मोरे सैया जी के भागा लबेलबा हाँ जिनके कमैया से खेत खरिहानमा हाय धनी मोरे सैया जी के भागा लबेलबा जिनके कमैया से खेत खरिहानमा सैया रोपे धनमा हो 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 सैया रोपे धनमा हम लठवा चलाई बराम सैया कोरे खेतबा हम पनिया पटाई बराम सैया कोरे खेतबा। लेकिन भागि गेलै भागि गेलै तऽ एगो बेटी के रखनाइ दीदी खने एनी तऽ कहै छै हमर बेटी के तऽ नहि झगड़ा होइया गई दैया गे हमरा बेटी के क्या मारलक गे क्या मारल कौआ बेटी गे क्या करा डर भर नहीं है जो कलकतिया वाली बेटी के मारतै गए। चाउमीन खाइ ला गेलै ह तऽ चाउमीन वाला गरियल कौआ त मारल कौआ आइगा ढौआ देने छलियौआ त जरूर काकी घरे गेल होतै काकी होतै गारि पढ़ने लाख बाजी मना करै छियौ ना क्या कहलको कुछो हमरा कह काकियो नहीं कुछो कहलक या गे त नाम कहना जीव पकड़ कर घिच लेली त फेन की ने तो कहना क्या कुछो कहलको बा तोरा। My God हां पिपी ना हां हमरा लाइन मारलक हुआ गई दैया गैया कलौती बेटी के पीबी के ना लाइन मारि देलकै गए गए हमर बेटी बचत की मरत घुमता गे दैया कुछो नहीं भेल हो या काली महारानी गोर लगै छी केहन केहन के लाइन लगै है त देह जरि जाइ। आ गे बौआ गए सुन ना आ या पीपी जे लाइन मारल कौआ त करेंटो लगलौ गई हम कैला पागल रह पूछी सबसे लाइन भिड़बै है तऽ बल बरी नहीं बाजा बजै है घर में लाइन बर भिड़बै है तऽ करेंट लागि जाइ है सब मरि जाइ है कहू वाला लाइन नहीं तऽ बिहार में कोनो दोसर लाइन के जरान भेलैया हे भगवान जब तऽ कोन लाइन है कहबे तब ना भाषा का मोदी कोनो नया लाइन लेने होतै मुंह से बजबे जल्दी से बाज ना दोसर कौन लाइन है। My गई हाँ पिपी ना हाँ हमरा I love you कहलक हुआ I love you कहलक हुआ आ तो कुछो जवाब नहीं देलही हम कथि कहतियै गए क्यों ने गाल फुलिया गए ग खाया गाल फुलबैया लाख बाजी समझेने छियै दीदी जे एगो बात कहतो तकरा चारि गो बात कह एकरा जे I love you कहलको तो तोरा जवाब नहीं देल भेल कथि जवाब देतियै देती ओकरा रे पीपी नीमन बात है I love you तो हमरा लागी आ खराब बात है तो तोरा I love you तोरा बाप के I love you तोरा बाबा के सारा बजा के तो I love you कैला ने कहि देले समझ गेल छ कथी? My गई हां कोई मोर 16 बरस के छौरा से पाछा छोड़ बचाई छी आ 80 बरस के बुढ़वा से प्यार कर लो गई के गाना न बिरका एतने टा के है बढ़े नहीं से बुढ़ाई नहीं आ के नेरियसन के छाड़ा हमरा बेटी से बियाह करत गए गे कोई नहीं है हमर दियादनी के बेटा वह खट बानर भेल है कहि त केना बहिन से कहि बियाह करब गए कही त तो कुछ न कहलही ओकरा गए कुछ न कहलही माय गे माय। हां तोरा लागो हम ओकरा ओहने होबे छोड़ देने की केले बोल गे हम छियै कलकतिया वाली के बेटी कथी के ले कह कोरहिबा के हां सीधे पकड़ लेलियै हां आ चीरे देलियै धथिया ही कोही के आ एतने टा के छाड़ा कहल के बालू बियाह क ले हमर बेटी सीधे पकड़ लेलकै आ चीर देलकै आ चलि एलै कही त आगा तोरा चीरा कहने छियौ गाय चीरा कहने छिया त कथी करतियै गे धथिया ही आगा चीर के एलै त कतौ जा के ऑपरेशन करा के टाका मरा लेते गाय आय एकरा कहने छै वहन वहन आवारा के चिड़िहे नहीं बेटी टांग पर टांग धऽ के कबाजे फाड़ि दी हाँ जब डॉक्टरबा कन्फ्यूज रहते केना के ऑपरेशन करिए कोनो फाट नहीं बाकी रहि जाए। हाँ गई माय आब हम बुझ गेलियौ आब जब कोरहिबा भेटतै ने हाँ। ओकरा फाड़ने बिना नहीं छोड़े वाला छियै। गे बौआ गे सुगर के गूँह जे होइए कि ना नीप जोग ने पोत जोग से तो सुगर के गूँह छै निकल तोरा बुते कुछो नहीं होतो गे जे करबै से अखनी मतार जिंदा हो बेटी तो जो न तोरा विश्वास नहीं होय हौ आइ तो कोरहिबा देखे हाँ। त एक बार हमरो हल्ला करे ठीक है तो जो आइगा कहता वही पर बजै छियै त लोग कहे कलकतिया वाली बड़ नंगटीनी आइगा के नहीं अपना चाउर के चोरनी अपना घर के घर नहीं रहै है गए आय पहले याबा दाही नहीं हम नाथ देली त फेर हमरा नाव कलकतिया वाली यो मरकी वाला कथी बुझै है रिलेशन ओकरा घर से खान पीन छियै छोड़ा लेने त कथियो हमर जमाई बनत जीवन पर रख लगा के घींच लेली त फेर की पहले याबा ता। हाँ ये रो घोड़ा जन्मा। हाँ यानी सुन कह ना वह रामनाथ कहलिया अमरनाथ पासवान। हाँ वह 30 रुपया दिलक वह जब घोड़ा जखन ठिठियाई छै जब मुँह सियाली है धर कैला एले हमरा वो तो कहलिए काकी। हाँ गोर लागे छियौ गय दैया बसवारा मधुबनी जिला के बसवारा सटले है दुनू देख छी बेसी जे हमरा काकी के रिलेशन जोड़ले त मारबौ यार एके बाजी बसवारा पहुँच जैते गे केहन भ गेलै गए हमरा कहैया काकी। हाँ हम काकी छिया। हाँ अरे मरकी वाला रे हम भेलियौ काकी। हाँ त हमर बेटी के भेल तोहर बेटी। हाँ हमर होय वाली बहू गई माय गई गई दुनिया कता से कता चलि गेलै गई घरे में आदमी बिगड़ि गेल अरे मसरुआ। हाँ रे काकी के बेटी बहू होय है रा काकी के बेटी बहिन होय है बहिन। चुप के मर्दनवी काकी देखी तू ई बात कह आई दुनिया में जते लड़की है। हाँ सबके जब बहिने मान लेबै त बियाह करबै केकरा से ये समस्या एकरा है। हाँ लड़की नहीं भेटै है त ई केकरो बहिन नहीं मानती से है ना। रे मरकी वाला रे तोरा एहि जन्म में बियाह होबो करता कैला आइ गे के एहन बाप मतार छी जे अपना बेटी के भंटा गाछ ने फांसी लगेबही गए कहता कोई नहीं बियाह करतौ रे मरकी वाला सबसे निमन पिलनिया कुत्ता छलैया एगो एहि मंदिर के आगा ने सुतल। हाँ कुत्ते बिलाइ से बियाह कऽ ले निकल। केहन बात बजै छी हमरा पास कोन चीज के कमी है। रे मरकी वाला एगो पेंट त हौ एके बीत के संपत्ति कथी हेबे कर तोरा नहीं मालूम हौ कथी आ नहीं मालूम हो तो सुन ले कान खोल के कहता 4 बीघा जमीन है आ 2 तल्ला बिल्डिंग है आ 2 बोरत है। आ गई गई मुँह जे चीरै हो चीरबा त दुनू अंगुरी धक होइया जे कल्ला फाड़ि दी आंका 2 तल्ला बिल्डिंग के धमकी दैया कही त आंका एकरा 2 तल्ला बिल्डिंग काम लगतै दीदी देखी त आंका साइजे एकर तते टा के है त जिंदगी टॉयलेटे ने बीत जतै एकर। दूतला बिल्डिंग कोन काम के आ रहलै बात जमीन अरे मरकी वाला एके हाथ के छै टॉयलेट ने गाइरो देतो बुझले आ बर धोखो सा जे गेले गोबरो उठवा लथार जे मारतो त देवाल ने एना चिपकल रहबे निकालैया से के केहन बात बच के काकी तोरा बेटी के हम अपना घर में रानी बना के रखबे आ अपने झाझुर कुत्ता बन के रहती देख ओकरा लागी बन जेबै डरमरकी वाला तोरा एहन एहन लोक अभी स्टैंडर्ड जमाना भेलै एहने एहने कुत्ता पोसे हिसाब बुझल की ना रे हमरा तो कैला पट्टी अबै छै हमर बेटी थुकबो करतो मुंह पर केहन बात बची तू अपन बेटी के बचा देखी छाती ठोक के कहै छियौ ओकरा you के you बता लेबै अच्छा ले त हमरा वादा यदि हमर बेटी तोरा से बियाह करला हां कह देलक त अखिनते बियाह करा देबो करा देबी सच्चे सच्चे मनसा गे बेटी हां गई एनिया गई तोरा कते काम पड़ जा हो चट चट हल्ला कर एनिया न तो गई माय गई कथी भेला गई मरकी वाला अपना घर गई गवाना हुर कभी त फेचरा फेचरा उड़ जतै आई गे my हां गई कथी कराल अपना घर गई गई तोहर हाथ मांग आयल हो हाथ हमर हाथ पहले लात दही ना बर्दाश्त होते तब हाथ दियही बुझ गेलिया हां पिपही हां मनसा हमर माय त माय ना गेल हो तू मान जो अपना दुनु के बियाह जल्दी भ जते यही लगन में ना हां ये लगन में बउआ रे जना बरसात में रोड पर एक चाली के बच्चा जन्मल त चालिए सन सन धियो पुता एक बोझा होतो देखला ही हमरा माई के नानी बनला कते तक सपना सही बात कर की वाला हमरा से बियाह कर दे या मत पहले हमरा से बियाह करबे बउआ अरे कुमार लात बढ़िया लगै है बर्दाश्त भेलो कि ना केहन बात बोल छी बियाह के बात कऽ लेबै बर्दाश्त गए गए केहन थुथुर है गए दही हाथ दही आब लात से मन नहीं भरलो वा हाँ देखी हाँ भ गेलो ना खबरदार हमरा घर के आगा पाछा नुरिएले त हमर बेटी थुक दलको मुंह पर के my हां के तू त कहने छलिया फाड़ दियो लागी पक्का नहीं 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 अगे सुन ना भंटा के जना तरकारी करे छे ना झबा वाला आ बदमाशी करतो झबा जका काट लिया कराही ने गुरका दी है लड़की वाला ने तन बेसी बियाह करे के शौक छल वो बन के ठुठे गलती बगले छोड़ दाही यह मार तो याद रखिए कहियो जिंदगी में बियाह करे के नहीं सोचिए चल बेटी चल कथी बचले चिन्है छै ना हमरा अखने जे रोड पर गुरका देबो तो फेचरा भ जेबे 40 टका पिचा जेबे मर गेला माय के हल्ला करैया माय के गई बाय गई गई कते बारल कहू गए ए भगवान केहन भ गेल हमरा नसीब में कोनो पापा के परी नहीं लिखल है आ नहीं लिखल है तो उठा ले कैला धरती पर बोझ बना के छोड़ले छ मन करे जहर रे बिफी कथी भेलो केला कानी छी कथू भेलो तोरा कैला कहियो त कानी से केला की कहियो भाई मदद करबी त कहबो कह ना कह देबो उने हो कलकतिया वाली के बेटी मनसा हां तेकरा से हम बहुत दिलो दिलो जान से भी ज्यादा प्यार करै छी ओकरा से हां सर मार देतो मार खा लेलिए खा लेलिए तो वो मानतो क्या ना कहलिए कोनो आइडिया हो त दे ना आइडिया लेबी हां आइडिया हां एगो आइडिया हो कौन एगो बाबा है वायरल बाबा हाँ। आठी हाँ। उ जे मोनी मंत्र देतो ने हाँ। आ खिया देबी त कहियो नहीं छोड़तो कहियो ने छोड़ता हाँ रे। उहे त हम चाहै छियै भाई चल न लके जेबी हां चल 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 ओम मठियाय नमः ओम मठियाय नमः। बाप रे बाप,